बच्चा भेला के बाद हर एक महिला फुटबॉल लगती है। भूत ढोल बजाबे, भूत झाइल बजाबे, एगो भूतबा के डांस करैत देखली। আমি মঞ্জুলিকা। नंदनिया छुप जाना रे, क्षण भर को लुक जाना रे। Hello guys, today I am looking Manjulika. होइन, सन्जु म मञ्जुलिका जस्तो लागिरहेको छु नि। Today I am looking like a Manjulika guys. আমি যে তোমার, শুধু যে তোমার, আমি মঞ্জুলিকা, मारबो। ए, यति तल ठिक छ? गुड। हँ? ओके। ए, गाइस, एकटा गीतके लिपसिंग दऽ रहल छी मंजुलिका बनि कऽ। मतलब ई नहि छलै सीनमे, हम अपने ओहने क्रिएट केली कि एना कऽ के करै छी, कनिका ठीक लागतै। मेकअप नहि केने छी ओना, मेकअप करै छै ने एहिमे के भन्छ, के भन्छ, beauty with brain, you know what guys. हमरा मेकअप की जरूरत नहीं है, मुझे मेकअप की जरूरत नहीं है, मेकअप को मेरी जरूरत है। हमार नानी के देखियो त गेलियै भोला के अंगना, गेलियै भोला के अंगना, अजब तमाशा देखली, गजब घुमनु न तमाशा देखली। भूत ढोल बजाबे, भूत झाइल बजाबे, एगो भूतबा के डांस करैत देखली, अजब तमाशा देखली, गजब तमाशा देखली। Thank you आमा, thank you. जय भोलेनाथ। हर हर महादेव। हर हर महादेव। धन्यवाद। खै? अलिकति तल, हँ, अलिक, हँ, ठिक छ, यतिसम्म ठिक छ कि अलिकति तल चाहिँ हुन्छ। भइहाल्छ अझै। त गर त अलिकति तल चाहिँ। यति? हँ, ठिक छ गाइज, यति मात्रै लिएको है, त्यही दुआरे यति मात्रै सजिलो छ। कि यो हटाइदिउँ? हँ, अँ, यो आब नीक लगी गाय, तखन तऽ सब मंजलिका लगै छली। আমি যে তোমার চুক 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 চুক, শুধু যে তোমার, মেরে ঢোলনা। आसमान में बादल है और मैं हूँ मंजुलिका। आजा। ले ले ले। गाइज, लिपसिंग छलै, खत्म भऽ गेलै गाइज। एतनी देर के शूटिंग छलै और ई कैमरामैन थाकि गेलै। गाइज, हम कनका देर के लागि मात्रै तैयार भेल छली, नो मेकअप लुक है, हमर ओरिजिनल फेस है गाइज, लेकिन ई टेढ़ लागि गेलै गाइज। कथी कहू, मतलब बच्चा होइ है तऽ वास्तवमे कहै है कि मंजू से मंजुलिका भऽ जाइ है, से रियल बात। एम I looking Manjulika. चलू बाहर जाकर अब रील्स बनबै छी, एकर रील्स बनाते हैं। नानी जरे रील्स बनाएंगे, रसमलाई खाएंगे, रसमलाई अच्छी, हमने खाई मच्छी, मच्छी में काढ़ा, नानी को नमस्ते। तमाशा देखली, अजब तमाशा देखली। ढोल बजावे, प्रेत झाइल बजावे, भूता ढोल बजावे, प्रेत झाइल बजावे। छोइंग छोइंग हमर बेटी शूटिंग शूटिंग, बेटी सोई है। मैं अब जाती हूँ खाना खाने गाइज, भूख लगा है गाइज। आज क्या बना है पता नहीं गाइज, चलती हूँ गाइज। अब ये खोल लै छी गाइज। देखियो गाइज, केहन देखिए गाइज, हम फुटबॉल सन लगती हूँ। ओ बच्चा भेला के बाद हर एक महिला फुटबॉल लगती है, बट टेंशन नहीं है, थोड़े दिन की बात है, बस 6 महीना हो जाए, 6 महीना पिक जतै तऽ सीधा हम जिम ज्वाइन करबै गाइज। और ताहिके बाद पातर हो भऽ कऽ देखेबै हम, कथी करबै। ओह बड़ भारी छलै गाइज। एक्चुअली हम भी अपन बियाहमे किनने छलियै लगाबऽला, लेकिन नहि लगाबऽ सकलियै, ताहि दुआरे कहियो काल लगा लगाके शौक पूरा कऽ लै छी। आब जाइ छी खोल खाल कऽ खाना खा के कनिका देर आराम कऽ लऽ गाइज। ओके गाइज, तऽ हम कनिका देर आराम कऽ कऽ उठलियै तऽ बौओ उठि गेलै हमरा सङ्गे, आओर बौआके हम हेड मसाज कऽ दै छी, ओकरा बहुत आनन्द अबैए गाइज। देखियौ मसाज करै छी गाइज अपन बेटीके हेयर मसाज, एकरा बढ़िआँ लगी है गाइज। कैसे लागै छै बेटी? हाँ आइ काजर नहि लगेने छी, कैलाकि सर्दी भऽ गेलै ने हमरा, तऽ एकरो सर्दी भऽ गेलै, ताहि दुआरे काजर नहि लगेने छी। है बेटी? गीत सुन, गीत। चंदनिया छुप जाना रे, क्षण भर को लुक जाना रे, नींद आँखों में आई बिटिया मेरी सो जाए, लेके गोद में सुलाओ, गाऊं रात भर सुनाऊं मैं लोरी लोरी, लोरी लोरी लोरी, लोरी लोरी लोरी, लोरी लोरी लोरी, लोरी लोरी लोरी। कैसे लगे गाना? क्या लगल गीत? क्या लगल? क्या लगल? ले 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 अले ले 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 ले। छानी बेटी हमल, हमल दीवा बेटी, हमल दीवा बेटी। कह दियो हम धीरे धीरे आब बड़का भऽ रहल छी गाइज। अहाँ सबके हम मम्मी जकाँ एंटरटेन करेबै। हम धीरे धीरे बड़का भऽ रहल छी, है ना? अभी हमर मम्मी घरे बैसल है, मम्मीके तबियत खराब है, और हमर मम्मीके तबियत खराब है तऽ हमरो तबियत खराब है, तऽ हम मम्मीके घरे बैसने छी। बाहरमे मौसम खराब है, कखनो रौदा उगै है, कखनो ठण्डी लगै है, कखनो हवा बहै है, कखनो कथी होइ है, कखनो पसीना बहै है, आइएसँ पसीना बहै है, कखनो जाड़ लगै है, फेर स्वेटर लगा लै छी। समझमे नहि अबै है गाय। देखियौ ई एते बजै है कि हमर केश पूरा ई पातर। 6 महीना भऽ जेतै ताहिके बाद हम छटा सीधा एते आधा कऽ लेबै। हो ओके गाइज, तऽ ई छलै हमर शिवरात्रिके भोला बाबाके न्यू सॉन्ग, और ई गीत पूरा देखऽके है तऽ अहाँके अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जरूर भेटत। तऽ वीडियो नीक लागल है तऽ लाइक से सब्सक्राइब जरूर करब। Thank you, bye.